आगि छलियै फूकि देने, सब जरि गेलै, आब छाउर भऽ गेलै। आब एकरा बढ़िआँसँ छीट दै छी भरि खेत, तब ने उपजतै कसिके। लाउ लाउ, जल्दी लाउ, धरू। लू, पकड़ू एहिके। हँ, एहिमे छाउर छीट के पानि जे पटा देबै ने। आ ये पानि पुंगत। हँ, पुगि जेतै की। लू लू, अथी करू। ए भोरे भोरे कथी करै छी? ए भौजी। दीदी छियै दैया, आइयो खुदरा। हँ भौजी। अहाँ अपन खेत में तऽ बहुते साग सब्जी सब रोपने छी। ए भौजी, अही से तऽ पूरे हमर घर दनदनाइ है, तऽ आब अही पर ध्यान दिअ पड़तै ने। एहिके सोझे सुखा देली, आगि फूकि के आगि लगा दै छी ने, तऽ पूरे छाउर भऽ जाइ आ तब छीट देली आ पानि पटा देली आ तब कुछो जे उ रोपबी ने, तऽ सोझे भरभरा के फड़तै। आइयो खुदरा। हाँ भौजी। अहाँ इहे सब रोपि कऽ एते प्रगति कर रहल छी? ए ये भौजी, की कहू, ओहिमे एते फायदा है ने कि हमरा दोसर चीज सुझेबे नहि करे। ओहि कात जे देखबै, हमरा बाड़ीमे खाली हरियर हरियर साग सब्जी सब। कोनो कमिए नहीं हमरा कथू के। आइयो खुदरा। हाँ। तऽ इहो बेच कऽ पैसा आ जाइ है? ए, साल में 2 लाख 2.5 लाख आराम से कमा लै छियै। एखन धान उपजाबै छी, एखन गहूम उपजाबै छियै, कोनो चीज के ने हमरा कमिए नहीं रही है के। आ भौजी, हमसब कतहु कीन के नहि खाइ छियै, सब चीज अपने बाड़ी के खाइ छियै। अपने खेत के, बुझली ने? हमरा तऽ विश्वासे नहि होइए कि खेत से अहाँ सब 2-3 लाख रुपया साल में कमाइ छी। ए भौजी, देखियौ तऽ ओहि खेत में गहूम हरियर कंचन है आ ओकर बाइल केहन होतै से सोचियौ। आ देखियौ, सजमनि सब कते रोपने छी हमसब। आ सब आ उपजतै ने, तऽ आधा जते खाइ छियै हमसब तते जोकर राखि लेली आ सब बेच देली। ये कनिका आमदनी है से 50,000 के तऽ हम साग बेच लेलियै आ हमसब तऽ। हमसब कथी करै छियै, कोनो सीजन आबऽ से पहिने रोपि लै छियै। आब जे चीजके महीना नहि रहला, ओ चीज जे बेचली ने, तऽ महंगामे बिकाइ है। जेना छठि दिवालीमे कोबी केना 200 के किलो रहै है, तऽ हमसब ओहने टाइममे बेचै छी सामान, तब एते कमाइ छियै। आ ओहो बुद्धि ई दै है, कैला कि एकरा नैहरामे एकर बाप मतारी इहे काम करै छलियै। किसान के बेटी छी, कोनो एनी ओनी के बेटी छी से? नहि नहि, से तऽ देखै छी, भरि दिन खेते में लागल रहै छी। आ की कहू बौआ, हमर जे मसरुआ है एगो, से खाली विदेश जाय विदेश जाय कयने रहै छै। विदेश? हाँ, आ ओहो नहि, ओ विदेश जाय जे कहै छै तऽ जयबो करतै तब ने। ओ जाही नहि चाहै छै। कहियो कहै छै वीजा नहि भेल, कहियो कहै छै पासपोर्ट पास नहि भेल। ये भौजी, ये हमरो तऽ सेहे समस्या रहे फंसल, लेकिन ई दिमाग देलक आ हम ओहिके प्रयोग कैली। नहीं यार दीदी, इहो कहे हम बोलो विदेश जाए, तो हम कहले नहीं जाए पड़ती विदेश, चलू खेत में अपने काम करो, अपने कमा के खाइब। अब टोला पड़ोसा में देखी रही छाड़ा सबके ने, तऽ हमरो मन करे, ए, विदेशे जाइ छी कमाबो ये, लेकिन ओकर खेला बेला जे देखलियै, हमहूँ एक दू चोटी फंसली, तऽ हम काने पकड़ली। ये बौआ, अहाँके कनिया निमन सुझाव देने हबे, इहे काम करू, कैला जाए विदेश? उहे तऽ, विदेश आब हम कैला जायब? हम तऽ मस्त से कमाइ छी आ खाइ छी। हमहूँ जाइ छी मसरुआ के कही ई बात। जाओ, लू लू लू, अथी करू। जल्दी करू, खाहू के बेर भेल जाइ, लेट भऽ गेलै। की रे भिलबा, अरे केना छै? है, अपनो बढ़िया हो। अरे अपने बाड़ी नहीं चलो पछाड़ी के? हाँ, घर से पछाड़ी वही में बघारा टाइप के बनेली हो। कैला बनेली से बुझ छी? अब वही में जैसे खान पियन चलते। आ ना, आ आइए से श्री गणेश करै छी। हाँ, लेने आ। कनि फोन राख तऽ। चलाउ पार्टी, हाथ गोर तऽ काम नहीं करैया, पार्टिए चलाउ अहाँ। कैला नहीं काम करे है? ओना गरमाइल कैला रहै छी हठ बरदम, से कहू तऽ गरमाइल कैला रहै छी? हम सब नहीं गरमा सकै छियै? कथी नहीं गरमा सकै छी यौ? जब भी तभी रहतो मूड अप कहने जही से आँखि तर रही रहतो। नहीं हाथ चलिए, नहीं अहाँ के गोर चलिए, खाली अहाँ के मुंह चलिए। खाइत रहली आ बैठल रहली, कोनो काम धंधा नहीं। हे, कहै तऽ छी काम करबै, भीजो आबऽ पड़लै ने, विदेश जेबै। कहिया से अहाँ के वीजा आबिए? 2 साल से। चुपचाप एनिया बैठू आ वीजा के कैंसिल करू अहाँ। कैले चलू अपना खेत में ओहि अंगे उपजनी करै छी आ वही के कमाई खाइ छी। देखियौ तऽ खुदरा के दुनू बहानी भरि दिन खेत में लागल रही है आ उहे खेत के कमाई से कई कई बीघा खेत कीन लेलकै, कोठा पीटै है, शौख नहीं लगैया। खेत में बड भीड़ है। खेत में तो बड भीड़ है। आ विदेश जाकर ओ या कोन काम करबे? टॉयलेट साफ करबे कि भेड़ा चरेबे कि बकरी चरेबे कि रौदा में टटेबे? ओहि में भीड़ ना है। ई तो ई अपन काम है, मन होते तो करबे या नहीं मन होते तो नहीं करबे। यौ ठीके कहै छी। एक तऽ 1.5-2 साल से ओहि एजेंटबा के चक्कर में पड़ल छी, अभी तक ले भीजा तीजा नहीं अयलैए, ढौओ है आधा लऽ लेने। एना करू, ओकरा कैंसिल करा कऽ आ ई अपने अथीमे खुदरे जे दुनू प्राणी जकाँ जैसे करै छी। हाँ, सेहे तऽ हमहूँ कहै छी। तर तरकारी उपजबै छी है ना? हाँ। साग पात धान गहूम जते जे जेना होइ से, जे जेहन सीजन है ओहने उगाउ। लेकिन अहाँ साथ देबै? अहाँ कहबै हमरा देह गोर है, उज्जर है, माटी लागि जायत, करिया भऽ जायत। गेदैया गेदैया, आ उ चूल्ही में जे भरि दिन भरि राति फू फू जे करैत रहै छी ओहिमे हम करिया नहि होइ छी? ए मतलब करबै तऽ करबै ने। चल आइए से। चलू। ला कोदारी। कोदारी लबै छी आ अहाँ जाउ बिया उआ लऽ आउ। होती जाइ छी बाजार से सब बिछन सब लाबऽ। हाँ जा। ला।